जे हम जे सड़क आर पर झाड़ा फिरै छलियै तऽ बुझियौ कि ओहिना ततेक बदबू आब जहियासँ बुझियौ कि जे जतऽ पोखरि झाखर जतऽ नदी नाला रहै छै ओहिमे हम झाड़ा फिरलहुँ तऽ अपने गुह भसि कऽ चलि जाइ छै। अहें तऽ कहलियै चलू पानिमे बैठ कऽ हगबै तऽ नीकसँ हगबै छै। लेकिन ई की आ करै छियै अहाँ? पानि के जरूरो नहि पड़तै। की करै छियै? अहाँके गुह एतऽ भसि कऽ हमरा आगूमे चलि एलै। देखियौ केना एतऽ हम झाड़ा फिरियै। है अच्छा अच्छा, तऽ कनि आगू बढ़ि ने जाउ। भसि गेलै तऽ की? एना सुनू ने, भसि गेलै तऽ की हेतै? कनि हाथसँ फँसा दियौ आओर एना। बजर खसैया, एहन बात अहाँ कथी कहै छी? अहाँ एने चलि आउ तऽ। तऽ हम ओने जेबै तऽ अहाँके आयत ने। बाप रे, की कहू, हम जे नैहरामे रहियै तऽ कहियो हमसब जे छै से थोड़े जे छै से गाछ वृक्षमे जइयै झाड़ा। नहि। ए हमरा गाममे बड़का टा पोखरि छलै तऽ सब छोरी विचार लियै आ ओहि पोखरिमे जाकऽ झाड़ा फिरियै। बाप रे बाप रे, बड्ड महकैया ये। कए दिनसँ नहि हगलियै ये। धौर, एहि लए तऽ पानिमे झाड़ा फिरै छियै। देखियौ देखियौ, भसल आबैया। भसल जाइ छै तऽ कनि आओर हाथसँ हटा दियौ ने ओकरा। एहिसँ की भऽ बढ़िआँ हम जेतै? कनि आब कनि आगे बड़ा हाथ लेबै। आब ओनही अहाँ हगू। ओनही हगबै? जानै छियै, एतऽ तुरते झाड़ा फिरियौ आ तुरते जे छै से अपन हल्का पानि छुआ कऽ लियौ, कोइ देखबो नहि करै ये छै। हमरा तऽ घासो नहि भेलै, अहाँके तऽ भए गेल दुइ घास मुँह। भेलै हन, आब की करबै? झाड़ा झपटा फिर लै छियै आ तकर बाद जे छै जैबै घरमे तब नहेबै। घरमे की नहेबै? एहिठिना हगि लियौ, एहिठिना पानि एना ने छीट लियौ, एना एना। हँ, से तऽ भए करै गेल। छलियै, से तऽ बड़ बढ़िआँ। हँ। आब कहै छै बहन्तू पानि छै, कहै छै चलि चनन्ती हँ। आ हैग नेरन्ती आ जे रहतै से से पोछि बहन्ती। बहन्ती अपन हँ। सबटा बहि रहल हँ छै। बहि जेतै। ए ए हमर हगला जाइए हैया। बड ये हे, लेकिन अहाँ बड खराब छियै। सौंसे देखियौ गुह गुह कऽ देलियै अहाँ। हमरा पेटमे तते गैस के दर्द रहै, रातिके मछलीके चटनी आ मड़ुआके रोटी खैलहुँ से पेट लागैए सबके स्पीडमे कुरकुराबै रे। बाप रे बाप। मड़ुआके रोटी ये? हँ। कतऽसँ अहाँके मड़ुआ रोटी भेटल ये मैया? मड़ुआके रोटी हमर माय देने रहै आटा। गेलियै रहै ने नैहरा तऽ हमर माय देलक रहै आटा। मड़ुआके रोटी आ पोठिया मछली, बाप रे बाप, तते नीक लगै छै। हँ, ओकरे चटनी बनेने रहियै से लागै छै। आब झाड़ा फिरबैये? हँ, अखनी फिरब, एते दिनके बाद खैलहुँ ने। ए ये देखियौ तऽ। देखियै केहन छै मिरचैया वाली। मुँह के कल हाथ में उठैले ओइ मैया के मैया। देखियौ आगू में हेबे नेरी, देखियौ नेरी, देखियौ हेबे हेबे, देखियौ कतऽ भसल जाइए सौंसे गुह गुह। आ जे भाइ आ आन अकेला अहाँ करै छी? मतलब कि जेना आइये। जेना मड़ुआके रोटी खलियै तहिने तहिने केना करिये मिरचैया करिये वाली हगै खबै छै। के बैठ गेलहुँ ने, हमरा तऽ बुझाइया भरि जे छै से अहाँके सौंसे गुह लागिए जायत। ऐ है ओ तऽ पानिमे भरि जाइए, देखै छियै हम हगबो करै छियै। एक अथी एक अथी मौका आ दुइ काम, हगबो करै छियै, गैरो धुआबै छै। मैया बुझलियै? मैया यै। हँ, नहि ठीक तऽ गैर सुखि जेतै तऽ लगड़ि कऽ धोए लए पड़ै छै। नहि, एक बेर झाड़ा फिर लिअ, ओहिके बाद नहि नहि नहि। की? नहि आँय? एगो उठू ने, देखियौ ने कोनो छोरा मुनसा आबै छै ये। डर एना कोन छोरा मुनसा हेतै? गे परसुखना जे ओतऽ रहियै, ओ नहि ये खत्ता वाला नदी वाला, ततऽ रहियै झाड़ा फिर हम रहियै आ फुकनी के जे छै से से भोजाइ रहै मैया गे। हमरा मैया आराम से हगऽ दियौ। हमरा देखियौ बोलै छै तऽ हमर सटकि जाइ छै, बुझलियै? नहि ये, से एगो बात कहै छी, फुकनी के भोजाइ रहै, हम रहियै ततऽ बजार खसुआ जो न टोकी बा, उ जे ये घरमुत्ता नकसुरका नहि यऽ, उ दुनू छौड़ा जे छै से जो न भैंस के जो न। भाग भाग भाग। अहाँके मड़ुआके रोटी लए शौख लागल यऽ। देखियौ तऽ मड़बे जकाँ आटे जकाँ निकलल अइ, करिया करिया। से सब ये हे बाप रे बाप, एने एने उठ, गुहे पर गु, गुहे पर गु, एने। रुकू ने ये, ये साड़ीमे लागि जेतै, रुकू ने ये। तखन से जे छै से ई मौगी बड़ चतुर छै गे मैया। ई हगैत जाइ छै, हमरा आगू तक गु बसै छै। आब एना कऽ जे छै से हम झाड़ा फिरै छी, एहि मौके सौंसे गु गु भऽ जेतै। रुक, तखन से हम केनी केनी हगै छलियै। ए काकी जी, काकी, काकी ये। अखने बोलाउ मैया। किया? आब मियाँ देखियौ कते महकै आब छै। हमर पेट साफ होइ छै। देखियौ हमर गु भैंस के आब अहाँके गेल साड़ी के तर में। गै मियाँ गै, एना कहू छन्नर के अहाँके संग आब नहि आब हम हगै ला, नहि घास काटै कथी ला। भेल अहाँके ये? बुझलियै कि नहि? एना कहू आगू मे बैठ कऽ हगलकै यऽ। आइये तखन से अहाँ झाड़ा फिरै छलियै हमरा आगू तक, पहिले से बड़ चिकन रहै आ हम जे हगलियै तऽ अहाँके खराब नहि लगैया। तऽ एते दिक्कत यऽ तऽ चल ने जाउ ने हगै ला। कनिया, हमर गु जे छै नहि महकै छै। नहि, अहाँके गु पवित्र छियै। आँय, देखियौ। खेत दैया दियो जकाँ। माय गे, ओतऽ हमरा आरके जे छै घरवला ससुर आरके खाय लए दै छै, बाड़ी मे जाकऽ झाड़ा फिर लै छै, से तऽ एको बेर महकबे नहि करै छै। नहि मियाँ गे। केहन बात छै? हमरा तऽ डोटो बुझबैया, कहियो ससुरेके बगलमे जाकऽ हगि देबै आ बेचाराके पता नहि, खाइयो घड़ी में हेक दे हेबै बाप, केहन अहाँ बात करै हँ छी तऽ कहै तऽ छियै खाय खाय लए दए दियै हगै लए दियै तऽ अहाँके ससुर लगैए अहाँके गुँ सुनि सुनि कऽ खाइ है देखियौ तऽ एना को हगनाइ भेलै ने सुनि सुनि कथी हेतै जादा नहि कतहु किछो भेटै छै ने नाव अथी आदत छै पानिमे हगैके तऽ की करै छियै से बैठू ने खद्धा डर खुनि लै लगै, छै, ओहिमे खद्धा- पानि भरि दै छियै। हँ हमर मुँहके बात छीन लेलियै आह, आह, तली तर जकाँ हगै छै सड़न सड़न महकै छै सबटा मतलब कि एते एना कऽ लोग हगलकैया जे केना छै अहाँ तते ने अथी करै छियै जे लगै छै आब पेट हमर हल्का भेल नहि एना सुनू तऽ आ कहियो जे राति बिरातिमे हगै हेबै तऽ दक्षीमे पानि तानि भरि कऽ हगि देबै आँय नहि तऽ ओ आदत छै आ फेर भोरे भोरे धो लै छियै एहिमे छै कथी ये कनिया मजे कुछ और छै अहाँ पानि दऽ दियौ ओहिमे झड़ा फिर दियौ आ लऽ कऽ एकटा फेंक दियौ। बात बताबू की बोलू ने हमरा ने डरसँ ने बाहर भीतर केना जब हमर घरवला तऽ रहै छै बाहरमे तऽ हम की करियै पन्नीमे हगि लियै आ फेंक दियै भोरके माय के हँ, है कहियो धुर जाउ कहियो घरोमे हगि दियै भोरके फेकियै बुझलियै लेकिन एना अहाँके कए दिना आदत झाड़ा पानिमे फिरलियै ने ई कए दिना डोल आरमे झाड़ा फिर कऽ राखि दै छलियै पानिमे हमर ससुर की करै छलखिन ओ कहै की जे शायद साड़ी पानि समझि कऽ। हँ जाकऽ भैंसीके सानी लगा दै छै बाप रे तऽ बाप की हेतै कोनो बात नहि छै हमरा आबऽ दियौ आरामसँ बुझलियै की कहूँ आ ठीक छै फिरू जल्दी ये जल्दी करू कखन कऽ घास लऽ कऽ जेबै माल तऽ हमर चुकरैत हेतै फेर सानी पानी लगेबै तकर बाद दौड़ आब बादमे एलियै तऽ नीकसँ हेग लेबै ने थाकि गेलियै बाबूजी तऽ हमर एने एने बेल फुरै छियै डरो होइत रहैए गई मे एहि पानिमे के हगै छै धारमे गई लाज शरम होइ छै कनिया आब भऽ गेल भऽ गेल ये भऽ गेल आइए सेटा मरवा के रोटी निकलि पति गेलै टीवी गुफौकी सब घर में हक के हाड़ी में हक के खेबै तऽ नहि है मारिये हाँ? ए, अहाँके लाज शरम नहि अइ पानि से भरि के देखियौ केना गुह हेलै छै है ई पानि में जे लोग एहि कपड़ा लत्ता धोबै छै माल के घास आर काटे छै अहाँके लाज शरम नहि अइ? अहाँके घर में गेलू है। हो गेल माल के घास ने माल के अहाँ तऽ पानि बात पीबै छै बात सुनू एने माल सुनू। पानि पियै छै एने तऽ सुनू। कथी भेलै माल पानि भगल पियै ये छै तऽ ने। तऽ गुड़ होइ छै देखियौ आब भासल जाइ छै सब भासल अखनी जाइ एकर मतलब हम खेत पटबै रहियै तऽ हम सोचै रहियै आबै छै कोन चीज इएह अहाँ आरके गुह जाइ रहए हाँ? की तऽ बाजै जानु तऽ छियै? बढ़िआँ ने छै ये। खाद गेलो ओकरा तऽ छोड़ू ऐ एकरा तऽ छोड़ू अहाँके लाज शरम नहि होइए कथी बुढ़िया के लाज मौगी शरम हेतै? ए पानि मे आइल जाउ ने, हगै अहाँ लए बेटी धी भेल कि अहाँ मुँह बंद कऽ के चुपू चलि जाउ ने पतित भी मन तऽ करैए कि से पानि मे मुड़ी घोसारि दी समझलियै मतलब कि ऐ, केना अहाँके लोग छै, लोग आबै छै के धार यऽ सरकारी धार में हगै छी तऽ अहाँके की लागैया सरकारी धार छियै हँ सरकारी तोहर नाना के सरकारी धार की छियै बोलू एना जे कहै छै नाना दादा अहाँ जे करै छै तऽ अखन अहाँ केकरा कोन नाना दादा अहूँ तऽ केकर? लऽ कऽ जा रहल ई छी सरकारी नहि छियै ई सब हमर पूरा खानदान सबके सब पूरा खानदान सबके आगाँ सब खानदान के छियै खानदान नदी के छै, आब तऽ डेली एबै हगै लए एहिमे डेली एबै रोज अहाँके छै सुनू पगार से काटि देबो जेनाहि अहाँ कथी एहि लए दऽ कऽ काटब? जा रहल छियै नहि नदी दऽ कऽ तेनाहि हमहूँ सब नदीमे हँ। झाड़ा फिरै छियै तऽ ई की भेलै हमर दादा आर जानत नहि कि नदी में आइलियै हगै लए तऽ की करत दादा? अहाँके जे पूरा कर- की करि देत? दादा सब की करि धोबी- देत? सब धोबी आर आबै छै कपड़ा धोबै लए अहाँ सबके ओकरा लाज शरम सुनू नहि यऽ हगै दादा लए। कहैया नहि तऽ दादा के मुँहे मे है एकदम जखनी कहै लए तऽ दादा के मुंह मुंह में हगबै हाँ। छोड़ू ना हमर दादा के नहि, मुंह तऽ की एना सुनू तऽ। हे बत्ता से छौड़ा मुसा वीडियो बनबे रहे जब उड़ल हाथ ने जे करते तकरा जे छै से ठीक छै। हरिया बर्तन में जाके झाड़ा फिर गारि देबै के। देखा- ऐ, छौड़ा सब वीडियो बनबै रहै मत ई की कहै छै जे कोन कोन जे छै टुटकी बा टट्टी बा रहै ये कोन मर ऐ, मचरा दोचिया झूठ बोलै छै कोन छोड़ा ऐ हँ बनबै रहै बनबै रहै बनबै बनबै रहै रहे बनबै रहे ने जाओ चलू ने घर पर छौड़ा आर वीडियो बनबै छै तऽ ओकरे से अहाँ बियाह कऽ लेब कथी जाउ। हाँ। मुँहे पकड़ के तोड़ देब देखियौ। हम आ, एना इतना सुनू ना। शांत छी, समझ गेलियै हम अहाँके शांत छी। दादा नहि तऽ भाय हमरा तऽ नहि ई बताबू एहिमे हगै चार की अहाँ एहि दऽ कऽ जाइ छियै हम कहियो? हगै छी तऽ अहाँके किया फाटैया लोहिया नहि हाड़ी नहि ओहि हाड़ी में हगि के घर में ठीक छै। अच्छा तऽ लोहिया हाड़ी नहि छै ई थारी छै एहिमे दियौ हगबै दियौ दियौ हगबै मारा फाड़ी हम चौड़े कर देब लोहिया हाड़ी हमरा नहि छै तऽ ई थारी मे हयै, ई जे छै से हमरा थोड़ी सा की लगै छै ई ओहिना जे छै से 12 गो जे छै छोरा मुनसा के बात लऽ कऽ आयल हन हँ। एना सुनू तऽ एकर बाप दादा के छी है की कहतै ओकर बाप दादा के बाप दादा के तऽ ओकरा मुँहे मे हगि देबै ओना जे छै से भाग की हम नहि तऽ दादा भागबै आइ चलू ना गाम में ने इएह पंचायती थरिया मे गाम में ने पंचायती बैठेलु आ नहीं की कहै छै से वीडियो सबके देखैलु तऽ फेर ई मुखियार भऽ गेलै हाँ वीडियो देखेबै हाँ। तऽ जाउ वीडियो देखा देबै कथी गाम में पंचायती बा दुन्नू टाक जे छै ने उल्टा बान बान्हि के मारब चलू आ गाम में आ चलू गई में एते ही तोर मारलक ने मारलक एते ही नहीं मारलक हमरा ई हमर मारलक भाय छै के ने। बा एते ही हमर हरिया से खाबो हमरा एते देखी हम सब जे छै से अहाँके ननैद जानि कऽ जे छै से छोड़ि दै छी नहि तऽ जीभ पर ढेरा काटि लेब। लाज शरम नहि होइ छै जते जते हगलो नहि मड़ुआ के रोटी खा कऽ ओते मारि खा लेलहुँ। तू तऽ छोड़, हमरा अथी करतै तऽ बढ़िआँ से खिचारि कऽ पिचारि देबै एतै। ला शरम होइ छै, हगतै नहि तऽ लोक ई पहिले कह, तू झाड़ा नहि फिरै छी? तोहर माय नहि झाड़ा फिरै छौ? कथी तोहर तोरे नियन भौजाइ तोरे नहि झाड़ा नियन गिरल फिरै छौ? खानदान के छियै? तोहर कथी सुइया डोरा लऽ कऽ सुइया आबै छौ छै तोहर? छोड़ा मसा के देखा के हगै तऽ हमरे ने देखलकै, तोहर तऽ नहि देखलको। लाज रहै छै पति कथी के करब? चक्कर में सब देख के सीखतै। बना आ सीखतै, चल बना ना, सीखतै। घाट पर हमर धोबिया आबै छै कपड़ा धोबै, तोरा लाज नहि छौ? धोबिया के छियौ से छियौ? तोरे से छियौ। तोरे से छियौ। लाज शरम होइ छै? दीदी, ये पकड़ू नहीं है रानी का ये। पकड़े कहीं पकड़े ले। खबरदार कहि देलहुँ जे हमरा सबके जे छै बीच में नहि कह। कथी बीच में? दूर न अखन तू अखन दूगो मौगी के बीच में एगो छौड़ी हेतै तऽ बढ़िआँ से छौड़ी के एना तखन ने दे जमाना नहीं के छौड़ी हगबो है। दे नहीं हगबो, हमरा घर में हगबो तोरा खा। अरे तोरा जे छै सब भाई बाप के कर में नहि हगै छौ तोरा हम जंगल बा गई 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 तू बाप रे गई गई जाने तो से भूख लागि जेतौ के सौंसे खा दे धोलिया के गई गई जंगल बा डाही सुन लेंगे धोलिए हन ने सौंसे हमरा साड़ी में लसार देलक। बाप के हगनी के बेटी रे भैया कटनी हमरा किछो रे, फिर एकरा बाप के कर में हगलिए, भाई के कर में हगलिए, कहि देलियो हन गई कहि देलियो। आइ चल ना, आइ चल ना। कहलिए आइ चल ना, आब कोन चीज भेलौ? सुन दाइ, हमर ननैद नहि छी? कथी ननैद छी? गाँव में यार नहि बचिया तू या नहि, ओ भागल गेल। हम ननैद गाँव छियै, में तखनी से। हे, तखनी कथी अच्छा छियै? ठीक छै, जे गारि देम से कोइ गारि दियौ। हाथ छोड़ू, हाथ छोड़ू। आ खेदार छियै, दुनू टाके लए जाब, चलू। सुन ने, कान पकड़ै छी। इएह सब बियाह करबै। आब देहे सौंसे गुह लागि गेलै, गुह लागि गेलै। हम लागलै तऽ लागलै। एगो बात सुनू ने। हम कुछ नहि सुनै छियै। ई बात अहाँ कहलियै से ठीके कहलियै। हम बहुत बड़ा गलती केलियै जे हम दुनू गोटा आबि कऽ नदीमे जाकऽ झड़ा फिरेलियै। एहिमे तऽ सहिए माल जाल पानि पीबै छै, एहिमे लोक खेती बाड़ी सब पटबै छै, कर पूजा सब कुछ करै छै, सब कुछ धोबिया और कपड़ा धोबे ला आबै सुनू छै। ने, अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी। कथी हाथ जोड़ि गाँवमे कऽ? नहि कतहु बोलबै। वीडियो वायरल हैत ने तब पता चलत। बाप रे बाप। अच्छा सुनू, केकर बेटा छलै? के नाम कहब तखनी से? हे, तखनी से आब नाम के अहाँ कहब? ननैद छै, देखियौ। हँ, आ ननैद एगो के छियै। एगो के बेटी नहि होइ छै, समाज के कथी? बेटी होइ छै। समाज अहाँ के बेटी अपने तऽ भौजाइ के तखनी ननैद नहि छियै। तखनी से अहाँके करियै तऽ एकटा भाय से बियाह दाइ, करियै। हे प्यार पकड़ै छी। हमर दाइ, पैर हे, हमर पैर तऽ नहि बोलू पकड़ी, ने, समझ गेलियै? केकर बेटा छलै? किए कहब? बाप रे, वीडियो जे वायरल हेतै तऽ हमर भने जगत वीडियो बासी वायरल छै। हैत। हमरा मारि देतै। भन्ने वीडियो वायरल हैत। कहलहुँ के हाथ जोड़ै छी। हमरा मजा आयत, हमरा कथी हाथ जोड़बै? कथी हाथ जोड़बै? धछिया नहि किछो कहतै, एकरे सिया हेतै, भतार हेतै, किया नहि कहलकै? जा जा ने।